1,71,000 में भऽ रहल दुर्गा पूजा पंडाल के। दोसर दिन से जे छै, दोसर दिन मनोरंजन के लेल जे छै 4 राति जे छै से अहाँके कुंवर बिरजवान के नाच छै। 4 राति कुंवर बिरजवान के। हाँ। सप्तमी उत्तमी के जागरण भऽ सके एहन संभावना है, अभी तय नहीं भेलै। और कोनो सांस्कृतिक कार्यक्रम सब भऽ रहल भऽ सकैया? अपना एहिठाम जे छै ने, अपना एहिठुनका जे छै से अहाँके जिलामे एहिठाम कतौ दुर्गा पूजामे एहिठमका एते भीड़, बहुत ज्यादा भीड़ रहै छै। भीड़ रहै छै। आ ओहि हिसाब से अहाँके जगह दुर्गा पूजा के तैयारी चलि रहल है। आ हम अखन उपस्थित छी दुल्लीपट्टी में। आ एहिठाम जे है सेहो जे है जोर शोर पर तैयारी चलि रहल है। सजावटकर्ता लागल छथि। आउ अगाड़ी सजावटकर्ता से बात कराबऽ जा रहल छी कि एहि बेर की केना कऽ रहल छथि आ की एहि बेर विशेष हुअ जा रहल है। दुर्गा देख सकै छी और बहुत कुछ सजावट काम भेल और कहनाम इनकर है कि और बाकी है। आउ जे है से सजावटकर्ता जे छथि उनका से बात कर रहल जा रहल छी कि एहि बेर की स्पेशल है या कतेक लागत से एहि बेर काम भऽ रहल है। सजावटकर्ता हमरा सामने में, की नाम भेलै अपने के? रविंद्र गिरी। रविंद्र गिरी जी, अहाँ कतऽ से आयल छियै? जयनगर। और कतऽ कतऽ कलाकार अहाँके साथ में एहि बेर काम कऽ रहल है या की विशेष करऽ जा रहल छी? एहि बेर किछु यूनिक भऽ रहल छै। कनि आवाज जोर से कहियै। एहि बेर किछु यूनिक यूनिक हो जा रहल है। कते लागत एहिमे लागल एहि बेर सजावट में? 1,71,000। 1,71,000। आ कलकत्ता से कलाकार सब मंगेने छियै? किछु दरभंगा के छी, किछु बाहर के छै, कलकत्ता से भी, आसपास के भी छै, जनरल के भी छै, सब मिक्स छै। सब मिक्स छै। हाँ, तऽ अपने सब देख रहल छी कि जे 1,71,000 के खर्च से एहि बेर कुछ यूनिक भऽ रहल है जिनकर कहनाम है। आ और काम भेल और काम केहन होइए से तऽ पूरा देखला के बाद ओना जोर शोर से एहि बेर जे से सजावट के काम भऽ रहल है। आ चलू एहिठाम के जे व्यवस्थापक छै, एहि बेर की केना प्रोग्राम है, की केना सब है से कनि बता दियौ। एहि बेर दोसर दुर्गा पूजा के जे छै से दोसर दिन से जे छै, दोसर दिन से मनोरंजन के लेल जे छै 4 राति जे छै से अहाँके कुंवर बिरजवान के नाच छै। 4 राति कुंवर बिरजवान के। हाँ। ताहिके बाद एहिठाम जे छै से अहाँके पुस्तक के विमोचन हेतै, झिझिया के कार्यक्रम के लेल जे छै से भऽ रहल छै व्यवस्था, और भी सांस्कृतिक कार्यक्रम एखन ओकर तय सीमा अहाँके प्रारूप 1-2 दिन के अंदर प्रकाशित भऽ जेतै। यानी कि तृतीया से चालू हेतै प्रोग्राम। हाँ, प्रोग्राम। तऽ 4 दिन हैत, ओहिके बाद खाली रहतै और विशेष? ओहिके बाद अलग अलग टाइप के कार्यक्रम छै, जेना अपना एखन झिझिया सब साल होइ छै। अच्छा। तऽ बेसी ओहिमे झिझिया के जे छै आयोजन हेतै अहाँके। ताहिके बाद पुस्तको के एकटा सुनलियै जे विमोचन होबऽवला छै। और भी तरह तरह रंग के कार्यक्रम के लेल जे छै जकर प्रारूप तैयार कऽ रहल छै, एखन पूरा मैनेजमेंट जे छै प्रकाशित नहि केलियै, तैयार नहि भेलै पूरा। 1-2 दिन के अंदर में सारा जानकारी दऽ देब अहाँके। सप्तमी उत्तमी के जागरण भऽ सके एहन संभावना है, अभी तय नहीं भेलै। और कोनो सांस्कृतिक कार्यक्रम सब भऽ रहल भऽ सकैया? अपना एहिठाम जे छै ने, अपना एहिठुनका जे छै से अहाँके जिलामे एहिठाम कतौ दुर्गा पूजामे एहिठमका एते भीड़, बहुत ज्यादा भीड़ रहै छै। भीड़ रहै छै। आ ओहि हिसाब से अहाँके जगह आब कम भऽ गेल कार्यक्रम करऽ के लेल। और ओहिके बाद जे छै से कुमारि बटुक के भोज वाला जे छै सिस्टम जे छै अपना एहिठाम सब दिन सेहो होइ छै। आ प्लस सप्तमी से जे छै से अहाँके 10वीं दिन तक जे छै से रेगुलर कम से कम एहिठाम जे छै से 500-1000 के लमसम में जे छै अहाँके भोजन तोजन कुमारि बटुक के होइ छै अहाँके। एहि सब चीज लऽ कऽ और आन आन गाम सब खास कर नेपाल तराई क्षेत्र के अपना सबके जतेक भी जगह के लोक छै से एहिठाम बहुत ज्यादा जे छै से बलि प्रदान हमरा जे छै से अहाँके दुल्लीपट्टी से 4 गुना बलि प्रदान अदर गाँव के जे छै सेहो एहिठाम बलि प्रदान होइ छै। बहुत ज्यादा जे छै से बलि प्रदान अहाँके नेपाल के जे छै सेहो बलि प्रदान एहिठाम होइ छै। ओहियो सबमे ज्यादा अहाँके बहुत ज्यादा भीड़ भऽ जाइ छै अहाँके। ओहि सबके लेल व्यवस्था जे छै से हमसब देख रहल छी जे कतहु कठिनाइ जे छै से लोकके नहि होइ, ओहिके लेल पेयजलके व्यवस्था, स्वास्थ्यके व्यवस्था जे छै से प्लस CCTV कैमराके व्यवस्था एहिठाम प्रशासनके तरफसँ ग्रामीण वॉलंटियर जे छै से एहिठाम दुर्गा पूजाके लेल जे छै से अहाँके व्यवस्था कयल जेतै। एहिठाम जे छै से कोनो भी प्रकारके जे छै से कठिनाइ लोकके नहि होइ, कोनो दिक्कत नहि। मेलामे पूर्णतः सुरक्षाके दृष्टिकोणसँ जे छै से सब चीज पर हमसब जे छै से अहाँके सीता मीना बाजार लागि रहल छै, तरह तरह रङ्गके जे छै से दोकान लागि रहल छै। चलू ठीक। हाँ, तऽ अपने गाम ठाम में केहन आयोजन एहि बेर भऽ रहल है, कोन चीज विशेष भऽ रहल है से कमेंट कऽ के बतायब। आ भऽ सकत अहाँके गाम ठाम तक पहुँचब तऽ कमेंट में अपन पता सहित, अगर संभव हैत तऽ अपना पेज पर अहाँके सभटा गाम ठाम के वीडियो सेहो देखायब। जय मिथिला।